छठि एकटा एहन पाबनि छै जकरा आस्थाके महापर्व कहल गेलैए। चूँकि बिहारके बाद जे छै से पूर्वी उत्तर प्रदेश आ एकरा सङ्ग सङ्ग जे छै से पूरा भारतसँ बाहर मॉरिशस होय, यू एस होय या फेर इंग्लैंड, एहि तमाम तरह जे जगह छै एहिठाम आब जे बिहारवंशी, जे मैथिल लोक या जे पूर्वाञ्चलके लोकसभ गेला है, ओ आब एहिठाम छठि करै छथि। हमरा सब दिल्लीमे छी एखन आ दिल्लीमे हम एहि चीजके, हमरा सब मिथिला मिरर एहि चीजके ढूँढबाक, एहि चीजके खोजबाक कोशिश कऽ रहल छै जे गाँवसँ बाहर अयलाके बाद जे छै से हमर सबके पाबनि तिहार कतेक जीवैए आओर कोन तरहे भऽ रहल अइ। दिल्लीके विपिन गार्डन एक्सटेंशनमे हमरा सब छी आ एहिठाम एकटा घरमे हमरा सब जायब आ ओहिठाम देखब जे कोन तरहक जे छै से खरना, कोन हिसाबसँ खरना मनायल जा रहल छै आ छठि पूजाके जे उत्साह छै ओ कोन तरहे जे छै से एहिठुनका जे लोकसभ छथि हुनकामे जे छै से कोन तरहे छठि पूजा मनायल जा रहल छनि। तऽ चली मिथिला मिररके संग एकटा एहने मैथिलके घर, एकटा एहने मैथिल, एहने एकटा बिहारी, एहने पूर्वांचली बाहुल्य एकटा एरिया आओर ओहिठाम देखल जाय कि छठिके की केना धूम छै या फेर खरना कोन तरहे मनायल जाइ छै। सोना सट कुनिया हो दीनानाथ, हे घूमै छ संसार, हे घूमै छ संसार। आने दिन उगै छ हो दीनानाथ, आहे भोर भिनसर, आहे भोर भिनसर। आजू के दिनवा हो दीनानाथ, हे लागल एति बेर। चाही बाँस केर गहबर हो दीनानाथ, सुमेरन लागल के बार, ताही ऊपर चढ़ी सूतल छहो दीनानाथ, बाँझिन दुआरी अछि ठार, ताही ऊपर चढ़ी सूतल छहो दीनानाथ, बाँझिन दुआरी अछि ठार। एक बेर नयन खोली देखी हो दीनानाथ, कोने संकट पड़ल तो। छठिक विधिवत शुरुआत भऽ चुकल अइ आ चूँकि छठि जे छै से नहाय खायसँ शुरू भऽ जाइ छै आ दोसर पड़ाव खरना जे छै से खरना कहल जाइ छै आओर खरनाके अगिला दिन चूँकि सँझुका अर्घ छै, तऽ एखन हमरा सब खरनामे बैसल छी आओर छठि व्रती छथि, हुनकासँ हम जानऽ चाहब जे आखिर की छै खरना, खरनाके विधि विधान की छै। चूँकि छठि जे छै ओकरा आस्थाके महापर्व कहल गेलैए, तऽ आउ ई खरना की होइ छै आओर एकर की महत्व छै? खरना इएह मैथिलमे होइ छै जे ई परम्परा आबि रहल छै शुरूसँ। ई व्यवहारमे अहाँके जकरा भरल पुरल बेटी पुतोहु सब घरमे छनि, जिनका घरमे ई धारै छनि से ओ राणा माइके भार उठबै छथि। ओ हुनका सेवामे लागल रहै छथि, सब पूजा केलक, अपन गोर लगलक आ भिनसुरका सँझुका अर्घ्यमे छैन्हे, भिनसुरका अर्घ्य हेतनि, पारण करती, घर जेती। तऽ खरनामे की की चीज प्रसादमे? प्रसादमे खीर भेल, केरा भेल, नारियर भेल, जे अहाँके विधान देबाके हुए से। बेसी विधानमे खीर आ केरा छै। आओर हुनका अपन नैवेद्य दऽ कऽ, दूध छाली सब नैवेद्य दऽ कऽ, सब जते परिवार छथि से हुनका प्रणाम कऽ कऽ तऽ ओकर प्रसाद ग्रहाज करै गेल। ठीक छै, तऽ अखन जे खरनामे अहाँ प्रसाद ग्रहण करबै तऽ ताहिके बाद फेर काल्हि खनी तऽ पूरा निराधार रहबै? हँ, निखण्ड व्रत रहतनि। साँझमे हुनकर अर्घ्य हेतनि आ काल्हि सवेरे जाकऽ फेर अर्घ्य उठा कऽ हुनकर पारण कयल। इएह छनि मैथिलके व्यवहार, इएह छनि। छठिके खरना कोन तरहे मनायल जाइ छै, ई हमरा सब देखलहुँ आ चूँकि अपने सबसँ कहने रही कि हम मैथिल बहुल एरिया या फेर जे बिहार या पूर्वाञ्चलसँ जुड़ल जे जगह छै जाहिठाम जे छठि मनाबै छथि ओ लोकनि बेसी मात्रामे रहै छथि, अधिकाधिक रहै छथि, तऽ ओहने एकटा जगहके हमरा सब चुनलहुँ। ओहिठाम हमरा सब देखलियै जे कोन तरहे खरना मनायल जाइ छै। आ ओहिके बाद ई जे सिलसिला छै, ई जे खरनाके बाद फेर सँझुका अर्घ, फेर भोरका अर्घ, तऽ हमरा सब जे छै से एहि चीजके आगू लऽ कऽ अबैत रहब। आओर फेर काल्हिखनी हमरा अहाँके भेँट हैत, जतऽ सँझुका अर्घके सङ्ग हमरा सब फेर एक बेर उपस्थित।